झाड़ बेंग बदल को पेटकुनिया लाल अंतर मंतर को का झाड़ बेंग बदल को पेटकुनिया लाल। हमरा पोता के बियाह भेलै आँय, पुछारी भार एलै हन, जाइ छियै टोला पड़ोसा के लोक सबके सबके बेन दऽ आबै लए। आँय, गाँव घरमे धोचबा धोचिया के बेटा बेटी सबके बियाह होइ छै तऽ कोइ नहि बेन दै लए आबै छै, लेकिन हमरा घरमे जे कुछो होइ छै तऽ अगने अगने घरे घरे जाके दऽ आबै छी। आँय, आ देबै केना नहि? हम पुराना जे रीति रिवाजके लऽ के चलै छियै, परम्पराके लऽ के चलै छियै। आइ काल्हिके धचबा धचियाके बेटा बेटीके बियाह हेतै आ केतबो पुछारी भार एतै तऽ कोइ ककरो नहि देतै, चोराके सबटा पेटी बक्सामे बन्द कऽ देतै। आ एना केना दऽ देबै? जब तक एहिमे मंत्र नहि मारबै तब तक एहिमे केना दऽ देबै? हमरा घरके कन्नी खिजनी दोसर घरमे जो, दोसर घरके हँसनी खेलनी हमरा घरमे या। बढ़िआँ सा मंत्र मारि देली है लड़ूमे, जे खेतै धोछबाके बेटा बेटी झट सन ओकरा पेटमे धऽ लेतै। कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई धोचबा धचिया सब हमरा दै चाहे नहीं दै, लेकिन हमर जे फर्ज है से तऽ हम निभाबै छियै। काल्हिके डेटमे कोइ नहि ने करतै सैया डाही बेटवा डाही सब कि कुबरी बोरियाके पोताके बियाह भेलै तऽ हमरा बेन नहि देलक। आँय, हम घर पैस पैस के देबै, जकरा लैके रहतै से लेतै, जकरा नहि लैके रहतै से नहि लेतै। आँय, हमरा कथी, अपन फर्ज निभाबै छी। बाप रे बाप, बढ़िआँ से भी मंत्र मारि देलियै हन। खाली जकरा से हमरा दुश्मनी है, जे धोचबा धोचिया से दुश्मनी है, से खाली खा ले, तकर बाद तकर हम से बेटाके चिबा जेबै। कह कोनो पंचैती हेतै तऽ हमरे कहतै बाबा कनि एक रत्ती अबिहक, पंचैती छै। कहै छै हमरा अबै समय नहि। कनिया है, कनिया। हाँ बाबू। कहलिया की हाँ जे हम कनि अबै छियै, हमरा समय लागि जेतै, एको घंटा लागि सकै छै, डेढ़ो घंटा। हाँ, तऽ हमरा ला जे छै ने बड़ा मोन होइए मड़ुआ रोटी खायके, बुझला? अच्छा। हाँ, आटा तऽ हेबे करतै। हाँ छै, रखने हाँ, छै। तऽ बना कऽ रखिह। अरे एकटा पंचैती छै, बुझलह? कतऽ? अरे गामेमे, पछबाइ टोलमे, तऽ हम ओहीठाम जा रहल छी। अरे नहि बुझल छै, आइ काल्हि हवा बसात ककरो लागि गेलै, आब ओहीमे जे छै से हँ ई कऽ देलक हँ, ओ कऽ देलक हँ, फलाँ कऽ देलक हँ, चिल्लाँ कऽ देलक हँ। एक सए दिन कहै छियनि बाबू जे ओहि सबमे किया ई पड़ल रहै छथिन? आँय, केकरो कुछो होइ छै तऽ ई जाकऽ मानि मानिकऽ चलथिन फरियोट करै छथिन, तऽ जकरा सिरे बोलै छथिन से तऽ ठीक छै, आ जकरा विपक्षमे बोलै छथिन से तऽ हमरासँ दुश्मनी कऽ दैया। अरे विपक्षमे बाजऽ के नहि बात छै, भला विपक्षमे फैल गेल। हाँ, विपक्षमे बाजऽ खा के लेली? बाजऽ के नहि बात छै। आब गाममे हम नहि जेबै, हमरा एहिठाम कोनो तरहके बात हेतै तऽ कोइ एतै कनिया? अच्छा ओ सब अथी नहि छै बौआ। हाँ। घरेमे रहिया, कतहु जइहा नहि। हम खेले बोलले ला ना। की के ए, कतऽ जेबही खेलै लए? खेलै लए नहि जो। खेले ला ना जेबै, खाली घरे में नहि छै जाय के, काल्हि खुना तू झगड़ा कऽ कऽ हाँ, जतऽ जाइ छी ततऽ ये झगड़ा। कनिया, देखियौ देखियौ। गोर लागै छियौ। हाँ हाँ, गोर लागै छै। नीके रहू, नीके रहू। कहलियै हमर पोता के पुछारी भार एलै। नीके रह दाइ, ए, नीके पिरिया रह। दे ने, पिरिया दे ने, बैसे लागे। नहि बौआ, बैसबौ नहि। नहि, बैसबौ नहि, नहि। केना नहि बैसबी काकी? नहि नहि, टाइम नहि छै हमरा, पूरा एकटा टोला पड़ोसा कते मे। दिन के बाद जे छै से एली हा। नहि बैसा, भऽ गेलै कन कनिया, पूरा टोला पड़ोसा में जाके बेन बांटे के छै। नहि, नीके छै, नीके छै, ठीके छै। लोक के देखै छियै बेटा बेटी के बियाह होइ छै तऽ कोइ केकरो बेन नहि दै लए आबै छै, लेकिन हमरा घर में जे कनिको छोटा मोटा कोनो काज होइ छै तऽ हम अगने अगने घरे घरे जाके हम बेन पहुँचाबै लए जाइ छियै। नहि से तऽ छौ तोरा मे। हाँ, हाँ। चाहे छोट से सत्यनारायण भगवान के पूजो होइ छौ तोरा ओहिठाम। हाँ। हाँ, तऽ जे नहि पहुँचै छै तऽ घरे घरे प्रसाद पहुँचा दै छै। केना नहि, केना नहि? हाँ। हम दोसर नहीं तऽ नहि छी, हम काकी सबसे बूढ़ समाज से पुरान जुड़ल लोक छी। छथिन, पहिले जमाना के आदमी छथिन तऽ अखनो तक वएह निभा रहल छथिन। आब जमाना के लोक ककरो कोइ दै छै एनो बेनो? आँय? आब कथी लए ई सब करै छी? हाँ। कथी लए ई सब करै छै? नहि करी सब। देखिए केहन बात कहै छ तू। आँय, जे पुराना रीति रिवाज बाप दादा के चले चलि एलै हन तकरा हम छोड़ि दियै? तकरा हम खत्म कऽ दियै? आँय? नहि नहि, हमरा कहके मतलब घरमे कोनो शहर में ई सब बात खत्म भऽ गेलै बेन तेन वाला। आँय? लेकिन गांव घर में अखन तक तऽ चलते है ई अरे सब। बैन दिया नहि कहलियौ या। तऽ आब तोरा शरीर नहि चलै छौ, बूढ़ भेले, सब दिन एते जवानी से केलही, धिया पुता दादी। लारू है कल ले ना लारू है कन देखी देखी गाय गाय हे देखी हे हे देख, देख। ले ना एकटा उठा ले ना पत्ता उठा ले एकटा देख। पत्ते उठा ले हाँ ई लबड़ी छियै लबड़ी कोइ के छलक आबै छै कहीं के गे इहे के तऽ हम इंतजार करै छलै कि कखनी तू हमरा डगरा में से लड़ू खेबही आ देखी तोरा की होतो जे खा ले बढ़िया लागे बढ़िया लग कोइ खा ले, खा ले। जरूरत रहै सब चीज लागे है कहलियौ कि मतलब उ टोला पर सब लोग छै कि चलि गेलै एगो आदमी मरि गेल रहै ने टोला पर नहि एखन नहि गेलैए पूरा काम क्रिया सम्पन्न नहि ने भेलैए अच्छा। सत्यनारायण भगवानके ओना काम क्रिया पूरा भऽ गेलै सत्यनारायण भगवानके पूजा करतै तब ने जेतै ठीक छै तऽ सब हम छेबे चलै करै। छियौ की अच्छा एहि दुआरे जो। कि पूरा टोला पर हमरा बेन बाँटे के छै हाँ, हमहूँ विदा अकेले भेल हम छलियै। परेशान बूढ़ के शरीर है चलल नहि होइया तैयो की कहै छै हमरा जाय पड़ै है झूठे के काकी अभी बेन तिहार देने फिरै छथिन तऽ की अभी करू? सब छोड़थिन ए। के फेर आ कोइ दै ला हिनकरा जेबो नहि ने करै छै केहन आ बात हमरा कहै छी सबके ओना असगरुआ छियै काकी नहि ओरियाइया किछु कयल धयल नहि होइया तऽ हिनकरो ने किछु दऽ पबै छनि झूठे अच्छा के ठीक तेल है आब कोई छथिन बात नहीं कोई बात नहीं दिले तो की भऽ गेल हम बूढ़ पुरान छी हम पहुंचा देले ने घर तक के कहलियै हन, बैठथिन आँय, एक राति काल्हि के डेट में कोई सैया डाही बेटवा डाही सब ने कहते कि कुबरी बुढ़िया के पोता के बियाह भेलै भार ले पुछारी भार तक कोई नहीं हमरा कुछो देलक नहि से हम तऽ से सबके नहि। घरे घरे नहि, जाके से दऽ तऽ आबै छी। तोरा मे नहि छौ तऽ? किछु होइ छौ तऽ बैन बाँटे हाँ, हाँ। कहलियनि काकी बैठथिन ने नहीं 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 रुकब कनिया नहीं रुकब हाँ, हम कनी जाइ चाह छी। पी ले ने। जाइ छी नहीं रुकब हम ई लड़ूमे मंत्र भरल छलै मंत्रायल ई लड़ू छलै आब ई धोछीके बेटी खेलकै हन आब एकरा पता चलतै रन वन कतऽ भटकतै एकर इलाज नहि होतै कोनो धाम कोनो ओझा तर हमर मंत्रके तोड़ नहि छै ठीक छै बौआ चलै छी अच्छा ठीक छै चलै जो। छी हम चलै छी अरे, बैस कनिकबो तऽ ज्ञान नहि छौ आँय ध्यान होइतै कतऽसँ कथी भेलै अपना घर में नहीं आने छल और ते नहि दुआरे आनै हम देखलिए त हमरा बेन तिहार लऽ कऽ कोइ अबै छै तऽ पहिले सुनि कऽ एकरा लोक फेकै छै तब खाइ छै आ, ए, एते आने। सिखाबै छै अथी करै छै तैयो जे छै ने आँय गे एक रति सुनि कऽ फेकलही किया नहि आँय फेंक दे है एक सबटा गलती तोहर छ तोरा बार बार कहै छ कनि बाल बच्चा के ई सब कनि ज्ञान रख अरे लड़ू छलैया देख कऽ एकरा ककरो सिखबैत मुँह मे नहि रहै पानि छै आबि एक जाइ सए छै दिन कहै छै कोइ किछो लऽ कऽ आबै तऽ हमरा हाथ कऽ देतै हम देबू तऽ खइहे ई लबरी लबरी भऽ गेल लबरी लबरी भऽ गेल जखनी केकरो किछो देखै छै चट से डाला दौड़ा से अच्छा लऽ जा लै छै। घर में जा जा किछु नहि हेतै हँ ताहि दुआरे खा गेलियै हँ, हँ, जा घर में जा हमहूँ अबै छियै सुनै छियै कान ओ कुबरी बुढ़िया गेल रहै घंटी बुढ़बाके अङ्गना बेन बाँटै लए हमरा तऽ दुख देलक पूरे पूरे परिवारके खा गेल यऽ करब की गेलै आब ओकरो अङ्गनामे लगेतै फेरी आब ओकरो बौआइनी लगेतै घंटियो अङ्गनामे कतऽ जाइ छियै बा अरे एकटा पंचैती छै हरदम तऽ अहाँके पंचैतिये की करबै नहि जाय लए चाहै छी पुतोहो खिसियाइत रहैया जे आब ई सबमे नहि जा जकरा पक्षमे बाजि दै छियै से तऽ बड़ बढ़िआँ हूँ से आ तऽ- जकरा पक्षमे नहि बजै छियै से गरियबैत रहै छै ओ तऽ रास्ता हेबे दऽ कऽ करै चलै आ देखैया तऽ गारि पढ़ैया पंच के कतौ ने जस हँ। छै निको करै छै तैयो बेजा करै तऽ छै आबऽ लगलियै ने हँ जहाँ ने निकलऽ लगलियै तऽ काकी आबि गेलखिन कुबरी काकी ए अहाँके अङ्गना गेल रहए हँ कुबरी काकी और बेन लऽ कऽ आयल छलैया ओ बेटा की पोता के बियाह नहि भेलैया हँ, हँ, हँ ओ तऽ वएह पोता- भार आयल छलै पुछारी भार आयल हँ, हेतै। पुछारी भार आयल छलैया तऽ पोता ओहिमे के। जे छै से तऽ कने समय लागि गेलै बुझलियै ने हम हड़बड़ायल छी ए ने बुझलियै सुनू ने ओ कुबरी बुढ़िया जे बेन दै लए गेल रहए अहाँके घर पर हँ अङ्गना ओ तऽ हाकल डाइन छै हमरा तऽ सब परिवारके खा गेलै हमही टा बचल छियै हैया राना बना भटकै छियै बौआइ छियै गै सबके खा गेलै एकटा बात कर सबके गै खा तोहूँ बूढ़ पुरान भेला एखनो जे छै डाइन जोगिन फलाँ चिलाँ गै डाइन जोगिन किछु नहि होइ छै भूत नहि पड़े गौ, नहि ये बा हमरा परिवारे के खा गेलै ये सोचि कऽ राना बना बौआइ छियै ए गे तऽ एते दिनसँ हमरा एहिठाम बुढ़िया अबै छै आइ तक हमरा ओहिठाम किछु नहि भेलै ऐं देखी मोनके बहम छौ नहि ई ये सब बा हमर बुझली दिन ना खातिर नहि हैत ये हाकल डाइन छै है हाकल बीमारी डाइन। से मरलो तोहर जे नहि गौ सबके बीमारिये भए गेलै बीमारी पकड़ धए देलकै गौ सब अच्छा। परिवार के खा गेलै हमरा हँ तऽ डाइन जे छै से बीमारी पेटमे कऽ धऽ दै छै हँ नहि धए देलकै वएह खेलकै गौ उएह खेलकै उएह वएह खेलकै हमरा घरमे दुख देने छै हमरा देखी ककरो आगि नहि उठाबी नहि अरे आगि ओहो उठबै छै मनुख हे छै दिनकर बाबा ओकरा नीक नहि यऽ पीलू पर यऽ हमरा परिवारके खा गेलै एखन हमरा कोइ कमाके किएनार नहि यऽ अही दुआरे ने जे छै लोक कहै छौ, हँ, आ कि तो जे है से पगला गेलै। हँ, नहि पगलेलियै बे, हमरा दुख देना छै। अरे एखनो पंचायती हे जाउ, यहाँ विश्वास करब ने ओकर तऽ देला ने बेन तऽ खूब के खायब यहाँ, बुझले? पछाड़ी पता लगत अहाँके। हमरा तऽ दुख दुख देना यऽ, दुख मारल बौआइ छी, अहूँ बौआयब। भागल डाइन छै ओ, हमर दिल नहि तोरा काज आब करै। तोरा तऽ हम बुझाइए नहि सकलियौ यऽ गई, डाइन जोगिन किछु नहि होइ। हँ, नजरके कने तेज छै, देखऽमे बुझाइ छै, ओहने पेढ़ै ओढ़ै छै तऽ लोग ओकरा डाइन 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 नहि कहै ये छै। जे देखै हैं? जाइ छै ते देख, हरियर खड़ पर दुबि पर जाइ छै, दुबि डहि जाइ छै, गाछी हाकि दै छै। हँ, गाछ के गाछ सुखा दै खा छै। दै छै गाछ के, फेर जिया दै छै। मार समार दुनू छै एगो। गोर लगै छी, पता लागि जायत। हम तऽ दुख देला बौआइ छी। हँ, जो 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 जो। की भेलो दाइ गे? मेघ में गै रे रे मम्मी, मम्मी मम्मी करै छै, मम्मी मम्मी। हाँ, देखी, एक से एक से बेर समझाबैत रहै छै, एक से बेर समझाबैत रहै छै जे कोइ किछो लऽ कऽ अयतै तऽ ख्याल नहि कर। आँ, आ तब काकी ज्ञान लऽ कऽ एलखिन, अपने मने चट से उठा लेलकै, पट से खा लेलकै। आँय, जे पट से खा लेलकै। एते समझाबैत रहै छै जे केकरो घरके बयान आबै छै, तिहार आबै छै, किछो आबै छै तऽ लोक सुनि कऽ अथी फेक दै छै, तब खाइ छै पियै छै। आँय, एकरा तऽ कया जरूरत रहै छै। गे मम्मी, बड़ जोर दर्द होया गे। दर्द होइ छौ? बाप रे। रे बाप, आब हम कथी करियै? जाउ, कुछो खाली पीली हन? कुछो नहीं गई, बाप रे। फोन पे हम करके, फोन पे करके दे। बाप रे गे। ले पर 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 पर। गे, अरे बाप रे। एक से बाप रे, बेर बाप रे। एक से बेर समझाबैत रहै छियै जे दाइ गे, एना नहि खायल पियल कर, कतौ नहि जायल कर। के बहुते जोर दिन दर्द दुनिया होया गे, खराब बाप छै रे। तब नहि बुझैत रहैया। हैं अम्मा गे। दाइ गे, पेट एना के ससारै छौ तऽ आराम बुझाइ छौ? के बहुते जोर दर्द होया गे, कनी नहीं गे। दर्द होइ छौ? एको रत्ती नहि कमै छौ? नहीं गे। आब हम कोन उपाय करबै? बुढ़बो नहि छै अङ्गनामे, कतऽ चलि गेलै कतऽ नहि, कथी कथी दबाइयो बीरो आनै लए। आब बुझै छी ने, बुझै छी ने, लबरी लबरी छियै लबरी। बाप रे, बाप रे। ककरो अंगना जेतौ तऽ कुछो मांगि कऽ खा लेतौ, ककरो अंगना जेतौ तऽ कुछो काढ़ि कऽ खा लेतौ, कोइ बेन वाली एतौ तऽ पट से अथी कऽ लेतौ। आँय? ओ बुढ़िया बेनो नहि देलकै, चट से ओकरा डगरामे से लऽ कऽ खा लेलकै। कतऽसँ के की लऽ कऽ अबै छै, नहि अबै छै, केहन रहै छै, नहि रहै छै, एक बेर नहि बुझैया जे एक बेर नहि बुझैया आ चट चट खैने जाइ छै। आब देखी, आब हम कोन उपाय करियै? बाप रे, बाप रे गे मम्मी। कोन उपाय करियै दैया गे दैया? ई बुढ़वा कतऽ चलि गेलै कतऽ नहि? आँय, आब हम कतऽ जाइए एकरा छोड़ि कऽ बुढ़वा के हल्ला करै लए? दाइ गे, उठ बाबू, चल चलो घरमे, चलो तऽ घरमे चलो, चलो, हवा लगैए पंखामे, चलो तऽ। सबके घर अंगना तऽ दऽ एलियै, जाइ छै एकटा रूप सुनेर जे छै बुढ़िया, तकरा नहि देलियै हन। ओ सौतिनके अंगना जाइ छै दऽ आबै लए। कहलियौ गे, तोरे घर जाइ छलियौ, ले एहिमे से एकटा बेन लऽ ले। हम की करबै तोहर बेन लए कऽ? तू तऽ हमरा दुख देले, हमरा सब परिवारके से। हाँ बेटा, जते रह बाल बच्चाके खेले कोढ़मे कऽ देलही, वएह बेना हम की करबै आब लए कऽ? आब हाँ रहना बना बौआइ गे छी। से मरलो कुछो से बेटा मरलो कुछो से, हम ही तोरा से बेटा के खा गेलियौ। हाँ, तोही आँय? चली हमरा ये हम बेटा के। डाइन के हम हमरा जोगी सएह के, आँय? हमरा ससुर के, हमरा मजदूर सबके परिवार के खा। हाँ, पूरा खानदान के हम ही खा गेलियै। से रहते तऽ पूरा टोला पड़ोसा के लोग के कहाँ से नहीं बेटवा डाही के खा गेलियै, तोरे घर के हम खा गेलियौ। नाम आँय? नहि लेबो तोहर बेना लगलो खाना। मरलो बीमारी से, मरलो एक्सीडेंट से, मरलो केना भरि केना गाम कऽ कऽ। सुख आँय? मका ले ला छै, भरि गाम काम छिछियाल पूरे छै, बाटना देखी। पूरे छै अंगना अंगना। आइ हमर पोता के बियाह भेलै तऽ बेल नहि पोता जेबै बाटले? बाली। आ नहि देबै तऽ सैया डाही बेटवा डाही सब कहतै कि हमरा बेल नहि देला जाय। सबके तऽ खा लेही, हमरा के तऽ दुख देले हमरा। ले में से एकटा बेल लऽ ले। नहि, हम हम नहि झगड़ा लेबो लड़ाई तोहर। करे के मूड में नहीं छी। हम नहि हम लेबो पोता के बेल। खुशी से बियाह केलियन, हंसी खुशी जो से ने खब के पोता के पोती के बियाह कर भरि तार खइया। नौता देलियो तोरा, कहलियो कि आगे भोज खाइ ले बराती जइहे, नचिहे, गबिया, गीत घरनी गीत गइहे, से गीतो गाबे ला तू नहीं एला। किया आइ हम जेबो? दुश्मन। हम अपना खाए खातिर कमा के कोई खियनहार नहीं है सबके चाटि लेलही तू दलमा में के धा लेलही खेली हाँ हम राक्षस बौआइ छियै छियै हमे तऽ मन हरखी हम तब ने गाबै गीत हाँ गे हम डाइन जब छियै हम ना गीत गाबै लए गीत हमरा गाबै दुख नहि देने रहतै तऽ हमहूँ जैतहुँ गीत गाबै लए हमहूँ जैतहुँ भोज खाइ लए हमरा तऽ दुनिया भरिके दुख तू हमरा देले ले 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 बेल ऐसा हमरे खा ले तऽ हमरा परिवार के के खा देख जे भेलै से भेलै बात के बिसरि जो हम नहि लेबौ गाँव तोहर समाज में लोक रहै छै तऽ कनी मनी सैया डाही बेटवा डाही रानी बेटखौ की भइए जाइ छै नहि ताहिके लेबौ मतलब तोहर ई नहि कि जे मन है से हमहूँ करबी मरि जायब। आब एते रुसबी फुलबी ले लऽ हम ले नहि कभी। लेबौ तोहर बेना जो एकटा टिकल छी जो अंगना घर के टेकने छी सेहो टन दऽ कऽ चलि जायब हमहूँ हमरो खा लेबी हाँ हम तऽ लेबौ नहि तोहर। ले नहि ले भाता पानी बारि ले भाता सागी बान्हि ले तोरा हमरा से कट्टिस भऽ गेलो हम कोनो चीज हमरा का नहि जीहत तोरा। कट्टिस भऽ गेलो हमरा बुझली? तू जेबो नहि करिया तोरा घर अंगना में कुछ होतो तऽ हमसब थूक दे डनियाही थू थूक देलन जेबो तोरा दूरा दरवाजा थूक देलन कनी जेबो मोर भी तऽ पिलुआ फरतो एते जे तोरे पिलुआ फरतो गे तोरे नंगरुआ पिलुआ दो फरतो दो ना भरि गाम की दिहे। कर लुठबी तू हमरा गे। सोहाय नहि आँय? छी हमरा हमरा तू ने सहै छ तोर लड्डू खेबो हम बेना नहीं खाना बेन खेबो नहीं तोहर। खाना हमरा जोन तऽ दालमा में गधा लिया हमरा तऽ गए। फर्ज छलै केना कहैके। के एहन दुख देली कथी के छाती रहो आइ बौआइ छी हमे हाँ? हाँ हाँ कैला ने अखनी कहाँ बोल अखन तऽ रन बन पूरा भटकनाइ बाकिए गे छौ हमहूँ बौआ के मरबे करबै हाँ। तोरा से निके से जेबै हाँ, हाँ, आ तोहे कैला। जे मरबी नंगरिया पिल्लू फरतौ जे गे तोरे पिलुआ फरतौ फुटि- फुटि देखतौ जेतौ। गांव समाज के लोक हाँ। टोला पड़ोसा के लोक देखतौ केकरा पिलुआ फरचा केकरा से नहीं फरचा देखिए ना दो अच्छी भरि गाम के कनी। लोग देखै छी ना देखै छौ तऽ नुकाइ छौ हमरो देख कऽ नुकाइ छै हाँ, कैला ने, लोक कैला ने। निकला अंगना मे बैठै छै गे लोग बच्चा के कोरा कर लै छै हाँ। खेलै छै हमहूँ देखै छी बापा सौंसे गाँव बेन बाँटि के लिए फेर जाइ छै बेनो बाटे। दए दे भेट देबही ने तू लोग के हम्म। तू चलि आबै छी और भए के लोग फेंक देत तू थुइ, तोहर कोइ ने बेना हाँ। खाइ तोरे छै। थू जो, के लेतौ धो तोहर छी बेना? कहीं के बेट खाओ की कर की भी सैया डाही बेटवा डाही आय हमरा बेन नहि लेलक कोई बात नहि लेलक तऽ कथी भऽ गेलौ नहि ले लेकिन ई ऑयल जे छौ तोरा एक ने एक दिन हम जरूर चुका लेबो जरूर चुका लेबो तू कथी बुझै छी आँय हम ओनाहिते ने डाइन बनल छियै सएके मारिके हम डाइन सिखने छियै दो छी कहिके नहि ले कोइ दिक्कत नहि जाइ छै आ दोसर टोला पर बाँटि देला दो छी कहीं फरिछैते नहि छलै ओ कऽ देलक तऽ फल्लाँ केलक तऽ ई केलक ओ आयल छल अङ्गनामे फल्लाँ केलक चिल्लाँ केलक कनिआँ हे कनिया हाँ बाबूजी भऽ गेल हाँ खाना तऽ भऽ गेल हाथ लाबऽ की कहियो बाप रे बा नहि पूछ आ अरे मारि पीट फाड़ भाला गरासा फट्ठा सब निकलि गेल छलै केना केना कऽ शान्त केलहुँ एकटा के लाश खसि पड़िती रहै हाँ। ओ सब तऽ ठीक छै बाबूजी हमरा अपने घर में देखथिन ने की होइ छै बुचिया के पेट में दर्द बड जोर होइ छै दर्द होइ छै हाँ अरे बबुआ पटेल छै गे बौआ की भेल बाबा बहुते दर्द होइए पेट में दर्द करै छौ हाँ ई गेलखिन ओने तखनी से छरपटा रहल छै दर्द से की सब खेलकै या हैं? कहाँ कुछो खाली अही दुआरे तोरा कहैत रहै छियह कनिया रुपैआ पैसा हाथ के नहि देल करह जाइ छै हँ आ दुकान पर से खरीद के जे होइ छै बाबूजी हँ, कतौ नहि गेलै हन अकौड़ा पकौड़ा ई सब खाइत रहै छै वएह काकी के हाथ से जे लड्डू खेलकै वएह खेने छै कहाँ कुछ खेलकै खेलैयो लागल छली कतौ नहि गेलियै बाबा घरे मे छियै तखने से दर्द से छटपटाइ छै दवाइ तवाइ कोनो देलहक घर में किछु छैहे नहि तऽ कथी जमाइन तमाइन के पानि जे हइ से घोरि कऽ नहि देलहक पियै लए नहि देलियै हन अरे तऽ ओ सब दै के चाही ने बेसी अथी करै छौ बहुते दर्द करे आनि देथिन ने दवाइ बाबू बाइ ताइ तऽ नहि उखड़ि गेलै हम की जाने गेलियै हमरा बुझा आबैया ई सब बात दरस एक तऽ भूखल एलहुँ हँ बुझल ने तो सब एकटा धिया पुता के नीक जकाँ नहि राखि सकै छ एक रत्ती नीक जकाँ नहि राखि सकै छ आय अच्छा एकटा काज कर। दवाइ लऽ कऽ अयथिन दवाइ नहि ओ कुबरी काकी छै ने हाँ। कुबरी काकीके बजेने अबै छै कनि एक रत्ती झाड़ फूक कऽ देतै हँ भऽ सकै छै हँ झाड़ो फूकसँ बहुतके ठीक भऽ जाइ छै ओकरा बजा कऽ अनै छै झाड़ फूक कऽ देतै ठीक भऽ जेतै आ नहि ठीक हेतै ने तब डॉक्टर लग लऽ जेबै बुझलऽ जाते ने, जाते ने, जल्दी बाबा। आ तब कनि जे छै ने आ ओ जमाइनके हाँ। फुलै लए दऽ दहक आ ओ पानि दहक पी नहि छै जमाइन किछु नहि रहै छै तोरा बुझल ने अरे जमाइन एहन चीज छै जे हमेशा लोकके घरमे राखऽके चाही बड़ काज दै छै नहि रहै छै ठीक छै हम अबै छी कुबरी काकी भाई टोला मोहल्ला के लोग के बेन दऽ एलियै जे सैया डाही बेटवा डाही के लैके छलै लेलकै जकरा नहि लैके छलै नहि लेलकै की भऽ गेलै तो हमरा कथी होतै काकी गई हाँ। एम्हर एम्हर की भेल रे घंटी रोड छोड़ि के एम्हर आना। गे तोरे लग जाइ छलियौ। हमरा लग? हँ, तोरे लग जाइ छलियौ। कथी ले? हमरा बुचिया के जे छै ने, हाँ, पोती के। हाँ। जे बेन लऽ कऽ नहि खेलकौ। हाँ। ओकरा जे छै से बड़ी जोर पेटमे दर्द उखड़ि गेलैए। हँ, हम तऽ तू जे गेल छलही तऽ हम पंचैतीमे जाइ छलहुँ, पंचैतीसँ एखन एलियै हँ, कहै छै कि हँ जखनसँ कुबरी काकी एलै आ गेलै तखनेसँ दर्द कऽ रहल छै। देखी देखी देखली ही। देख। इहे चलते हम कोनो बोहो पता पति के अंगना नहीं जाय छियै। इहे चलते नहीं जाय छियै। आइ हमरा जस लागि गेलै ने, हमरा आब जस लागि गेलै ने, आँय? आइ हमरा डाइन बना देलकै ने, कहि देलकै ने कि बुढ़िया डाइन छै, कहि देलकै ने। नहि नहि, इहे डाइन चलते हम नहीं जाय गै, छियै। डाइन आँय? सुन ना, पुछलियै जे कखन से आँय? दर्द पेट में गैस बनि गेल होतै, झाड़ा नहि फिरने होतै, पैखाना नहि केने होतै, कब्ज भऽ गेल होतै, ओहिसँ पेट में दर्द होइत होतै। गै, आँय? से नहि कहलियै, पुछलियै जे कखन से दर्द करै छै। हमरा 2-3 घंटा उमर लागि गेलै तऽ कहलकै जे काकी गेलखिन आ कनी देरके बाद जे छै से पेटमे दर्द भेलै। हम कहलियै किछु खेलकै यऽ? तऽ कहाँ किछो। कहलियै जमाइनके पानि तानि अथी देलहक? तऽ नहि। तऽ कहलकै कोनो दवाइ आनि देला। तऽ गै, तोहर झाड़सँ बढ़िआँ डॉक्टरके दवाइ छै। कतेक गाममे झाड़लियै तऽ ठीक भऽ गेलैए। नहि नहि ठीक हेतै तकरा बाद जे छै से देखल जेतै। से बात नहि, हमरा ओनाहितो धोचबा धोचिया सब सैया डाही बेटवा डाही सब टोला पर कौड़ी बुढ़िया डाइन छै, कौड़ी बुढ़िया डाइन छै, केकरा सिया बेटा के हम खा गेलै चिबा गै गेलियै। गै, पछबै टोला पर गेल छलियै, ओहि डाइने वाला झगड़ा छलैया। तब? ऐ लोक सब अहिना रे डाइन रहतै ने तऽ सबके मारि के लाखपति करोड़पति बनि जैतै लोक, डाइन जोगिन रहितै तऽ, आ सबसे पहिले मंत्री मुख्यमंत्री के मारि देतकै। आँय? हम एहि सब चीज के नहि मानै छियौ। ओ नहि छौ एम, एम, के रूप सुनै ओ करकिया। हाँ, ओ भेटल ओकरा से छल। तऽ हमरा एक बेर अथी के झगड़ा अरे भेलै तू हमरा। बैन हमरा आँय? देलही तऽ हमरा कहलक। हाँ। हाँ, मारिते हमरा से झगड़ा केलक, बुझलिही? आब ओकरा की भेलै, केना मरलै ओकर धिया पुता भगवान जाने। ऐं, आ ओ कहै जे फलाँ, हाँ, सैया हम डाइ कहै छै हमही खा गेलियै। कहै केना? सैया के तू ही खा गेलै, हमरा बेटा के तू ही खा गेलै, हमरे कहै छै। हम तोरे पक्ष में लड़लियै, हम मारिते ओकरा से, बुझली ना? हम नहि मानै छी ओहि सबके। अच्छा, चल, ठीक। चल, एक ठीक है, झाड़ि चल, दे। चल। चल झाड़ि दे। दैया के दैया, कतऽ जाके ई बुढ़वा सटि गेलै से नहि जानि। ओना के कहलियै कि जे दवाइ आनि कऽ देथिन तऽ ओझाइ गुनाइ करै छै, आब कतऽ कोन ओझा के बोलबऽ लगलै से नहि। चुप ने बाबू हमर, ए हो, ए हो बेटा हमर। गे मम्मी गे, बाप रे बाप रे। बच्चा हमर एतऽ छटपटा रहल यऽ। आ कुबरी काकी, हाँ देख। देखै या की भऽ गेलै दैया गे? देखते दाइ। हमरा बेटी के की भऽ गेलै? दादी, बाप रे, दादी के बहुते पेट दुखाया। पेट दुखाइ छौ? इधर इधर ला, इधर ला, इधर ला, इधर ला, बीच अंगना में ला। लच्छी कहीं के एकरा तऽ हम ही पेसने छियै। पेट दुखाइ छौ? अभी कहाँ भेल हन? कनी देर के लिए तऽ हम झाड़ि दै छियौ, तकर बाद तू देखी हे। हाँ, बिछा एता, बिछा, बिछा एता। ले सुत। बाप रे। केन देखथिन काकी एक रत्ती हमरा बेटी। हट हट हट, इधर से हट हट। आई बानू काई बानू, साबा हाथ धरती बानू, हमने बानू, हमर गुरु बानू। जाओ हम बानी तो हमर बानल धरती बान्हा जाय। कता दर्द होइ छौ बुची? गे दादी, पेट में दर्द है, जखनी से लड्डू नहीं खेलियो। हाँ। तखनी से बड़ दर्द है। पेट में दर्द दर्द होइ छौ? हाँ। यहाँ पर कखन से दर्द करै छै कहक ना। बियाह तऽ कहै छै, नहि सुनलखिन जे लड्डू खेलियै तखनी से दर्द करैया। हाँ हाँ, कैला ने लड्डू खाली कहता, हम ही पेश देलिए, हम ही छे डाइन, हम ही छे जोगिन, हम ही पेश दे लड्डू खेलते। काकी, हमरा अब जस नहीं लगाबू, हमरा अब जस नहीं लगाबू, कनिया कहि दै छी, हमरा अब जस नहीं लगाबू। काकी, लड्डू खेल के तकरा कहाँ दिन भऽ गेलै। कहै हाँ? छियनि हम हिनकरा किछु कहलियनि हन? आँय? गै, तोरा नहि कहै छौ। आब आइ तऽ हमरा बदनाम भेलै ने टोला पर। काल्हि के डेट पे एकरा कुछ होतै तऽ की कहतै गाँव समाज के लोक के जे पुरियाल छलै लड्डू खेलके तऽ दर्द भऽ गेलै। गै। लड्डू खेलके हम बड़ डाइन, हम बड़ जोगिन। नहि गै, आब डॉक्टरो लग जाइ छै तऽ पूछै छै ने जे कहिया से दुख है। आँय? आँय? दर्द होत होत तऽ पहिले से, आ लड्डू खेलके तऽ हमरा बदनाम भऽ गेलै, हम नहि बदनाम काकी, भऽ गेलियै। हिनकरा कहाँ बदनाम तोरा करै? कहाँ गोर बदनाम लगै करै छलखिन, छै? देखथिन ने कथिन हमरा बेटी के, जग दुनिया में एके गो बेटी यऽ हमरा, देखथिन कहै ने नहीं है। अंतर मंतर को का झाड़ बेंग बदल को पेटकुनिया लाद, अंतर मंतर को का झाड़ बेंग बदल को पेटकुनिया लाद। अभी तक कनी देर के लिए हम तोरा ठीक कर दिलियो हन, लेकिन तोरा मारने हम छोड़बो नहीं, किया कि अमावस्या के रात तोरा हाँ बैल दै के छै, तब हमर देवी देवता प्रसन्न होते। काकी ले देखी पूछी आराम भेलो आराम छ दाइ बेटी आराम छ ने हाँ छौ आराम हाँ देखी देखी आ ताहि लए जे छै कनिया तू जे छै से डॉक्टर लग लऽ जा दवाइ लऽ लऽ जा अरे देख गाममे डॉक्टर नहि छै दवाइ दोकानदार कोनो दवाइ दऽ दैतै ओहिसँ ठीक नहि होइतै रोग बढ़िए जैतै आ काकीके बजा कऽ अनलियै तब ने आँय देखली ही हम लोग के भलाई करै छियै कोनो गुणोबान सिखने छियै ने तऽ सम्हारै छियै ककरो मारे नहि छियै हँ, आ हँ। तब गाँव घर के लोग सब हमरा कहतै कि डाइन छै जोगिन छै हँ, एना हँ, छै, ओना डाइन। छै गोर आँय? गोर आ लागै जे डाइन डाइनपन करै छै ओ मरै छै तऽ नरकेमे जाइ छै हँ जा। कौआ चील ओकर जा। लाश के नोचि नोचि कऽ ओतनी खाइ ने छै। एहन पिलुआ फड़ै देखी, छै देखी, डाइन देखी। जोगिन सबके देखी आँय? एहन बात किया बजै छै कनिया एहन बात किया बजै छै नहि आँय? देखथिन काकी होइ छै जे दोसर है तऽ डाइन थोड़ी केना अहाँके बेटी के आँय? नहि नहि एकटा बात नहि नहि ई बात सब नहि कह हमरा सामने तऽ ई सब बात नहि बाजू से कहै छै हमरा सामने नहि बाजू ठीक छै हम चलै छी के ठीक ठीक चलै छी ठीक जो चल पोथी के हमरा सामने में कहै छै पिलुआ फड़तै ई होतै एना होतै ओना होतै बोले तोहर बेटी जिंदा रहतौ तब ने आँय एकरा तऽ हम काँचे चबा जेबो काँचे कथी समझै छी तू एनी आरी गुरी ओनाहिते नहि हम डाइन बनल छियै आँय अपना सिया बेटाके मारिके तब हम डाइन बनियो आब देखी तू खाली तोहर बेटीके जे छै अमावस्याके राति पूर्णिमाके दिन ओकरा हम बलि देबो।